स्थानीय सांसद निशिकांत दुबे जी छथि और ई हिनकर अथक प्रयास छनि जाहिमे देवघर के एम्स और देवघर के एयरपोर्ट। निशिकांत भाई, केहन लागि रहल है ऐसे कहू? एकरा से अच्छा की हुआ पारे छै? माननीय प्रधानमंत्री के जे देन छै ओ जी रंग सफलीभूत हो रहल छै, जो रंग भीड़ छै, आइ पूरा फ्लाइट फुल छलै, तऽ बाबा के एकरा से बड़ो की आशीर्वाद छै? जे प्रधानमंत्री के देन छै ओकरा सब खुश छै। निशिकांत दुबे जी के मजाक बनायल जाइ छलनि हेँ, आइ निशिकांत दुबे जी की कहथिन से कहू? नहीं, कोई मजाक नहीं बनाबै छलै। ओ चाहै छलै कि हमे जल्दी काम करी दिए। माननीय प्रधानमंत्री आबि गेलै तऽ हवा हवाई जे कहै छलै ओ हवामे ही हवाई जहाज उड़ी के आबि गेलै, आकना सब लैंड करी गेलै। एहिठाम से बाबा के नगरी में एक बेर हर हर महादेव के जय घोष भऽ जाय। हर हर महादेव। ई छला है निशिकांत दुबे जे कहलनि हैं जे कोनो अथी नहि छलै, ओ सब चाहै छला है जे एहि काज के होय और निश्चित तौर पर देवघर में आबि कऽ स्थानीय सांसदसँ मैथिली में बात केनाइ ई दर्शा रहल अछि जे हमरा सब मिथिला में छी और ई मिथिला क्षेत्र छै। झारखंड के जे अपन मूल परंपरागत जे नृत्य छै, जकरा छऊ नृत्य कहि सकै छियै, ताहि के संग एहिठाम दिल्ली से जे आइ पहिल विमान आबि रहल छै, इंडिगो के विमान संख्या 6E6191 विमान, तकर अगवानी में एहिठाम एकटा बेहतरीन एकटा हर्षोल्लासक जे दृश्य देखना जा रहल छै, ओ भाव विभोर करैवला, मंत्रमुग्ध करैवला जे छै से ई दृश्य छै। और दिल्लीसँ जे विमान छै ओ लगभग आधा रास्ता तय कऽ चुकल छै और जेनाकि सूचना भेट रहल अछि जे बीजेपी के सारणसँ सांसद राजीव प्रताप रूडी जे सीनियर कैप्टन छथि इंडिगो के, ओ एहि पहिल विमान के अगवानी करैत आबि रहल छथि। ओकरा संगे संगे स्थानीय सांसद निशिकांत दुबे, मनोज तिवारी और बहुत रास जे छै से गणमान्य व्यक्ति, एहिमे किछु सांसद जे छत्तीसगढ़सँ सम्बन्ध रखैत छथि, ओ सब एहन तरहक जे इनपुट हमरा और भेटल है। और एहिके संगे संगे एकटा नमहर पत्रकार वर्ग जे दिल्लीसँ आबि रहल छथि। 12 जुलाई के जखन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी एहि एयरपोर्ट के उद्घाटन केने छलखिन हेँ तऽ एकटा भव्य स्वरूपमे एहि एयरपोर्ट के जे छै से बनायल गेलैए और खास कऽ एहिठाम जे बीजेपी के कार्यकर्ता सब छथि या फेर स्थानीय जे लोक सब छथि, तिनका सभक जे कहि सकै छी जे हर्षोल्लास या हुनका लोकनिक जे स्थिति छनि, ओहि स्थिति परिस्थितिके या मनस्थितिके खास कऽ ओ देखते बनैत। दरअसल ई बाबाके नगरी छनि और बाबाके नगरीमे अगर कोनो मांगलिक कार्यक्रम होय और ताहिमे अगर मंगलाचरण या वेदध्वनि नहि होय तऽ ई सम्भव नहि छै। पंडित जी छथि। पंडित जी, की नाम भेलै अपने? पंकज कुमार पांडे। पंकज कुमार पांडे जी, तऽ ई अहाँके अगुवाईमे जे ई वैदिक सब छथि, तऽ हम चाहब जे किछु वेदध्वनि जे छै से अपने लोकनि शुरू करी। जी। हरि ओम स्वस्ति न इंद्र वृद्ध सर्वाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु प्रेगादसवा मारुतः विश्रीमातारः शोभञ्जावानो विदधते खोजमायाः अग्नेव मानवः सोरचक्षो नो देव अवसागमन्ये भदरं गणेभ्यः छेडोयाम देव भदरं पश्येम क्षवेरजतराः स्थिरैरं तिष्ठो वाग्गुः सस्तानो वेरवेशे माहिते माहितं जदायो। प्रतीक्षा प्रायः जे छै जते हमरा सब कऽ रहल छलहुँ या समस्त गोटे जे कऽ रहल छलाह है, तकर आब प्रायः जे छै से एहिठाम समाप्ति भऽ रहल छै और अपने सब देख रहल छियै जे सामनेसँ 6E 6191 विमान जे छै से आब टचडाउन करैके लेल बिल्कुल एयरपोर्ट पर आबि गेल छै और 1 2 3 और विमान जे छै से एहिठाम टचडाउन कऽ गेलै सफलतापूर्वक और ई एकटा ऐतिहासिक क्षण छै जे क्षणमे एयरपोर्ट अर्थात देवघर एयरपोर्ट आइ दिल्लीसँ जुड़ि गेलै। 12 जुलाइके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी एकर उद्घाटन केने छलाह है और अजुका जे दिन छै ओ निश्चित तौर पर जे छै से एकटा बहुत ऐतिहासिक दिन छै। और विमान अपने सब देख सकै छियै जे बहुत तेजीसँ इंडिगोके विमान रनवे पर दौड़ रहल छै और ई दृश्य अपने लोकनिके देखा रहल छी। और किछु कालके बाद जे छै से एकर वाटर कैनन से एकरा सलामी देल जेतै। तऽ कुल मिला कऽ ई बेहतरीन एकटा क्षण छै और सफलतापूर्वक देवघर एयरपोर्ट पर एहिठाम दिल्लीसँ जे 6E 6191 विमान छलै तकर सफलतापूर्वक एहिठाम लैंडिंग होइत छै और पहिले एक चक्कर पूरा पूरा एयरपोर्टके विमान कटैत छै और तकरा बाद विमानके एहिठाम लैंडिंग। और हम सहयोगी कहबनि जे कनि एहिठामसँ एयरपोर्टके देखाबैत जे एहिठाम लाखों हजारोके संख्यामे जे छै से कार्यकर्ता आम लोक एहिठाम मिस पड़ि रहल छै, सैकड़ोके संख्यामे गाड़ी और तमाम तरहक जे सुविधा छै या फेर कहलहुँ हेँ जे तैयारी छै, साज सज्जा, भाव भङ्गिमा या फेर जे कहि सकै छी आजा गाजा बाजा घोड़ा गाड़ी तमाम तरहक चीजके एहिठाम तैयारी कऽ कऽ एकटा ग्रैंड welcome करैके लेल एहिठाम तैयारी पूरा कयल गेल छै। आओर बहुत रास विशिष्ट व्यक्ति जे जनताके हितके लेल काज करैवला जे लोकसभ छथि तिनका लोकनिक एहिमे अगवानी भऽ रहल छनि। तऽ कुल मिला कऽ ई एकटा ऐतिहासिक क्षण छै आओर हमहूँ सब एहि ऐतिहासिक क्षणके गवाही बनलहुँ हेँ जे राजधानी दिल्लीसँ जे विमान छै तकर ई पहिल टचडाउन एहिठाम भेलैए। आओर कुल मिला कऽ देवघर एयरपोर्ट अपन पूर्ण वैभवमे जे छै से एहिठाम देखना जा रहल छै आओर किछु कालके बाद एहिठाम विधिवत जे छै से एकर वाटर कैननसँ एकर स्वागत कयल जेतै। आओर दूटा देख सकै छियै अपने जे एहिठाम जे फायर ब्रिगेडके गाड़ी छै, वाटर कैनन छै से एहिठाम तैयार छै, तमाम तरहक सुविधा। आओर धीरे धीरे अपन एरियामे जेबाक लेल ई विमान अग्रसरित छै। अपन मैक्सिमम स्ट्रेंथ के लेलाके बाद विमान आब धीरे धीरे टैक्सी यार्ड जकरा अपन एरिया कहै छी ओहि एरियामे जेबाक लेल तैयार धीरे धीरे चहलकदमी कऽ रहल छै। आओर सहयोगी कहबनि जे देखाबैत किछु कालके बाद जखने विमान ठीक जे अराइवल गेट छै ओकरा सम्मुख जखन रनवे पर औतै ताहिके बाद एकरा एकटा ग्रैंड सल्यूट, एकटा ग्रैंड welcome जकरा कहि सकै छियै से, आओर ताहिके बाद फेर एकटा ऐतिहासिक दिनमे एहि दिनके एहिठामसँ शुरुआत भऽ गेल छै प्रायः आओर भऽ जेतै। कुल मिलाकऽ एकटा ऐतिहासिक क्षण, एकटा ऐतिहासिक पल। तऽ अपने सब देख रहल छियै जे देवघर एयरपोर्ट पर इंडिगोके विमान जे धीरे धीरे चहलकदमी कऽ रहल छै, बादलके चिरैत आओर प्रचण्ड गर्मी छलै, भारी उमस, आओर तकरा बाद जेना जेना विमानके लैंडिंग छलै चारू कात पहाड़सँ घेरल एहि एयरपोर्टमे आब लागि रहल छै जे पूरा एकदम कारी मोइस बादल आओर ओहि बादलके बीचमे बादलके चिरैत ई विमान सरिपहुँ जे छै से अपन गणतव्य तक जा रहल छै। आओर कुल मिला कऽ एयरबसके ई विमान आओर इंडिगो 6E 6191 एयरबसके ई विमान जे सफलतापूर्वक दिल्लीसँ लैंड कऽ कऽ टेक ऑफ कऽ कऽ एहिठाम लैंड केलक है। आओर किछु सेकेंडके बाद जे कहि रहल छी जे एकर ग्रैंड welcome निश्चित तौर पर ओ ग्रैंड welcome एहिठाम हेतै आओर वाटर कैननसँ पानिके सल्यूट अर्थात पानिके फव्वारा दऽ कऽ आओर ठीक वएह पथ पर ई विमान अग्रसरित जाहिठाम वाटर कैननके व्यवस्था कयल गेल छै। आओर निश्चित तौर पर ई एकटा बेहतरीन क्षण एहि तमाम क्षेत्रवासीके लेल आओर कहि सकैत छी जे मिथिला एकटा आओर नया एयरपोर्ट देखलकै। हालाँकि बहुत गोटाके ई चीज खराब लागि सकैत छनि जे केओ गोटा नहि जनैत छथिन। आओर देख लिअ ई पानिके फव्वारा आओर वाटर कैननसँ जे ग्रैंड welcome जे जे स्वागत छै से एहिठाम भऽ रहल छै। सहयोगी कहबनि जे एहि चीजके एस्टैब्लिश करथि आओर निश्चित तौर पर विमानके ऊपरसँ दुनू दिस देख सकै छियै अपने जे ई एकटा बेहतरीन एकटा सलामी और इंडिगो के विमान ठीक एखन ओहि वाटर कैनन के बीच में और ई एकटा भव्य स्वागत एहिठाम देवघर एयरपोर्ट पर इंडिगो के विमान संख्या 6E 6191 जे कि दिल्लीसँ चलि कऽ एखन देवघर एयरपोर्ट पर एलैए। एहिठाम देख सकै छियै जे बहुत सुन्दर एकटा जल सल्यूट कहि सकैत छियै और निश्चित तौर पर विमान अपन गंतव्य तक पहुंच गेलै। राजीव भाई, बहुत बहुत स्वागत कैप्टन के रूप में, कैसा लग रहा है यहाँ? अच्छा लग रहा है। देवघर में एक जो दृश्य दिख रहा है अपने आप में बहुत ही खूबसूरत है। यही खुशी हम लोगों को मिली थी जब दरभंगा आप लैंड किए थे और फिर आप देवघर में। बहुत बहुत बधाई आप सबको। तो ई छला है फ्लाइट के सीनियर कैप्टन राजीव प्रताप रूडी, जे आई एकटा सांसद के रूप में नहीं, एकटा कैप्टन के रूप में एहिठाम उतरलथि है और कहलथि है जे बहुत बढ़िया हमरा लागल। रवि भाई, बाबा की नगरी में आके कैसा फील कर रहे हैं? हर महादेव, बहुत आनंद लग रहा है। मैं यशस्वी प्रधानमंत्री मोदी जी को, माननीय सांसद निशिकांत भैया दुबे जी को दूंगा कि उन्होंने मनोहर पारिकर जी का ये सपना पूरा किया और आज देवघर की धरती पे हम लोग आए हैं। ये बहुत ही गर्व वाला आज दिन है। समस्त गोरखपुर देवघर की धरती को मैं प्रणाम करता हूँ। महादेव की नगरी में आज जहाज से लोग आ रहा है, यही ये नया भारत है यशस्वी प्रधानमंत्री जी के। विश्वनाथ से बैद्यनाथ तक आबि कऽ केहन लागि रहल है? बहुत बम बम, इतना बहुत अच्छा लगा। हर महादेव। महादेव। तो ई छला है सांसद रवि किशन और कहलथि है जे बहुत बेहतरीन लागि रहल है एहिठाम आबि। स्थानीय सांसद निशिकांत दुबे जी छथि और ई हिनकर अथक प्रयास छनि जाहिमे देवघर के एम्स और देवघर के एयरपोर्ट। निशिकांत भाई, केहन लागि रहल है ऐसे कहू? एकरा से अच्छा की हुआ पारे छै? माननीय प्रधानमंत्री के जे देन छै आ ओ जी रंग सफलीभूत हो रहल छै, जो रंग भीड़ छै, आइ पूरा फ्लाइट फुल छलै, तऽ बाबा के एकरा से बड़ो की आशीर्वाद छै? जे प्रधानमंत्री के देन छै ओकरा सब खुश छै। निशिकांत दुबे जी के मजाक बनायल जाइ छलनि हेँ, आइ निशिकांत दुबे जी की कहथिन से कहू? नहि, कोई मजाक नहि बनाबै छलै। ओ चाहै छलै कि हम जल्दी काम करी दिए। माननीय प्रधानमंत्री आबि गेलै तऽ हवा हवाई जे कहै छलै ओ हवामे ही हवाई जहाज उड़ी कऽ आबि गेलै, आकना सब लैंड करी गेलै। एहिठाम से बाबा के नगरी में एक बेर हर हर महादेव के जय घोष भऽ जाय। हर हर महादेव। ई छला है निशिकांत दुबे जे कहलनि हेँ जे कोनो अथी नहि छलै, ओ सब चाहै छला है जे एहि काजके होय और निश्चित तौर पर देवघर में आबि कऽ स्थानीय सांसदसँ मैथिलीमे बात केनाइ ई दर्शा रहल अछि जे हमरा सब मिथिलामे छी और ई मिथिला क्षेत्र छै। सहयोगी स्नेहा झा और राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, देवघर एयरपोर्ट, बाबाधाम, देवघर।